सबटा टेंशन हमरे कपार पर के धए देने छै। जे जे कहतै से से हम केना फुरियै। छौड़ा है 5 बरस 6 बरस विदेश कमबै छै, टका बहु पठबै छै, आ हमरा आओर कहै छै ना भुजी भागने। की कहबह दुनिया के दुख हम लोग के कहबै, लोग बुझते हमर गप। हाँ, जनता लिअ ने तऽ। भगवान कहै नहि कोनो बात छै। बाहर आउ, ए हो। ए, किया ये घर आइ पर? काल्हि तऽ लोग फोने मे बिजी रहै छै। हे ने सुन ने बौआ, ससुर यऽ आ साउस। हँ से तऽ बुझलियै, ओ कहलियै घरवला चलिए गेल छै हे विदेश। रे। हे विदेशमे यऽ घरवला। रो। आ फोन यऽ अंठिए लगा देलियै आ लागि गेलै तऽ हे रह न कनि मना। रुक न, कब्बा तऽ क्या न लेतो के चीज। हाँ कर। नहि कोइ नहि छै एहिठिना, असगरे छियै। कहलहुँ कि यऽ ने लदीमे भेटै लए, लदीमे भेटै लए यऽ ने। अरे ठहरा भए तऽ ई की तू नक्शा लगेने ए, पुरै छी? दिमाग खराब छौ तोहर। ठहरा भए कऽ बात नहि कऽ सकै छी। हे चुपचाप रह न अखनी गप। हाँ कही। यऽ ने भेटबा लदीमे? ई जे केना केना करै छै। हाँ तऽ भेटू ने, आइ नहि हैत काल्हि हे भेटू ने। हाँ हाँ लिअ भए एते नहि कोनो बात। 32टा दाँत उघार उघार मुँह मे अहाँ देखबै छी। लिअ गुड बाय। गुबाय गुबाय करै छी। एकदम एकदम चुमा दए ने दिअ। अरे छै के जतक रात ले दुनिया के पागल एही पृथ्वी में जन्म ले लेलही, मोबाइल के चुमा सुन ने कहै छी हौ। लिअ लिअ राखू। बोलो से कथी ले कथी अरे ले बता भेल ही है तू। है तेरी तोरा अरे तऽ सुन। दिमाग खराब क्या करे दै छी। अरे रख केना खेला। के ए बूढ़ भए गेलियै, नाक लगले छौ। नहि नहि कोनो गप करैत रहै छै प्राइवेट तऽ आगू पाछू के करैत लोग रहै तऽ एखन नहि छै चौरी बा। ए तू जे एना के मोबाइल में करै छी, ए, तू लोग की एलही कहतौ? कोने? ए हम एलियै दोसर भाँससँ। कोन भाँज कहबही तब न बुझबै। एकटा माल छै बुझली, तोरा कहि दै छियौ। अच्छा बुझि छाती गेलियै। पीट के नहि मरि जे, घरवला विदेशमे छै। हाँ। सौसे ससुर मात्रे छै, ओकरासँ खूब गप सप होइ छै अनठी नम। बूढ़ लेल आदमी ने कह पहिने कहै छी माल छै। आँय तऽ माल के मतलब होइ छै भैंस लेरू परू बरद बकरी। सुन ने की छै? अरे कहि। दिमागे ने छौ तोरा, गप गप गपो कए कऽ पानि भए नहि आगू बढ़ तू, गप की छी? माल पटिया गेल छै। जय भगवान। जय भगवान पटिया गेल छै, मुँह मुँह करै छै। अच्छा। अनठिए नंबर कते लगेलियै। टाका कहै छौ? है टाका पैसा नहि तऽ कहलकै टाका तऽ हमर घरवला मुल्कक कमबै छै, यहाँ हमरा से लिअ पैसा। चपा के छौ? कथी चपा के? बछा के। है मौगी के चपा बरद के कथी कहै छी? भगवान, देखो बाप हेतो आब आब हमरा अहाँ बुझ की पड़ैया? आब धत तोरी पसंद नहि बाप। छोड़ बाबू। हत, तू तऽ कतौ भइए के नहि राखै छी। हम छियै कतऽ, तू छी कतऽ, बरद पर कतऽ लए के जाइ छी? कथी कहली? माल तऽ हम पढ़ल नहि छी हे रे रमखल ना। कथी कहली चपा भेल छौ से? बछा दए कहली। हे भगवान, हे भगवान, केहन आदमी सब पाला जय पारि देलक भगवान ये। जनता भगवान तू जे कहबी से बुझबै, कह नहि तऽ नहि बुझै छै तऽ बुझै भी नहि रे। हमरा माल पटियाना छै, एकटा मौगी के पटियाना छै, तऽ तू बाछा ओहि बीच में कथी से लाबै छी? मौगी के पटियाना छी? गप सब भेल छै, अखनी तक नहि भेल एको दिन। मौगी के कथी लए पटियेली? की समस्या? सुनही ने तऽ बात। हम सुनबो जा। बाहर खोलि कऽ कह ने की कहै छी तू? माल पटियाना छै, मौगी के पटियाना छै, घरवला विदेशमे छै, ओकरा साउस छै, ससुर छै, नया नया नवे नया नवेली के ने दुल्हन आहा। तेहन छै देखै मे बड़ा तऽ ओ सुन्दर। सार छोड़ि कऽ गेलै कथी लए व्हाट्सएप विदेश? से गप होइ छलै, इमो से गप होइ छलै, मैसेंजर से गप होइ छलै, अचानक के मारलियै डिंग डांगी, फँसि गेलै हमरा चक्करमे। आब कोन गाम के छियौ से नहि कहबो कि गामे के छियौ सेहो नहि कह सकबो, लेकिन ओ मुँह मुँह करै छै। करै छै। नाम ठेकान नहि पुछलियै, ओ कहै छै जखनी तखनी कोलका टाइम देने नहि छै तऽ लदी के। अखनी तऽ एहि लदी कता कता कोइ नहि छै, देखी तऽ। से आ तऽ तू जे मतलब एना करबिही गाम घरमे पर तऽ तू बड़का हीरो बनि जेबही से बात सुनही ने। सरल पसल बात बजै छी। सरल फसल हे हीरो नहि छी तऽ जीरो छियै। ने वएह कहलियौ, तू बड़का नाम तोहर प्रतिष्ठा छौ, लेकिन ई काम सब केने ई कहै छै मिले तऽ मारी नहि तऽ बाल ब्रह्मचारी चो जइयो अपन घर। नहि तऽ हे रौ, हे ना की है टेंशन मे एलही? बाते तहने बजबे करै छी, टेंशने वाला बाते बजै छी। माल कहली ने तऽ हम कहलियै बरद तरद हेतै, बरद बकरी, चपा खस्सी। कैल छौ, ई कैल छौ, ऊ कैल छौ। हे रौ रात गलत नहि, ओ गलती बात हम बूढ़ मे नहि बुझै छी। मने ठीके बात छियै। है खूब छै बात बुझ ने, खूब छै एकदम सहिए बहुए नहाइत रहै छियै हमरो। हमरो एक गोरा की कहलक बुझे छै, बुझली ने तोरा आब ओकर की मन छौ आ नहि छौ, कहलकै कनि तेतरि के। ए दसन का सुन ने कहै छियौ, तेतरि भाँज छौ कोनो से? अखनी देखी कोनो भाँज नहि। खोटी तोटी करै छी कि नहि करै छी? लग तो माछ तबे बुझिए, लेकिन खोटी करै छी ने तऽ गारंटी फँसि जेतै। वएह कहै छै राम खेलन लदी कथा की है। हमहूँ अखनी ओते ध्यान नहि देलियै, तोरा देखै छियौ एकदम हम तऽ धपटायल डोल चलि। डाल के लिए है आँय? आ डोल डाल के के तेतरि गाछ नहि देखै छी ओहिठिना? ए ओकरे खातिर जाइ छी। हँ देखी नहि जा पड़तो, जाय पाछू तू पड़ल छी ने रे। हाँ। ओकर हम मास्टर छियै। सुन ने काका, हे देखो, सुन नहि अखने फुर्सत सुन ने नहि कहै छौ। छौ, हे तेरी में रह ना, हम लोग के छोड़ा छड़ क्याल खेतिया नहि उपजल कथी न सथी नहि कहै छै। हाँ। तऽ हाँ तऽ ओहि विभागमे पुरना आदमी छी ने। हाँ। केना केना के पहिलक पहिलुक बात केना केना होइ छै? तब कास्टिंग वाला बात कही तऽ कास्टिंग की कहबो? देखो हमरा जे गप करैत रहे जो रुइया देख के सौंसे खड़ा होइत रहिए, मन तऽ कहैत रहिए साग कूदि जाय एक बाइके ओतऽ। जय भगवान। आ जय भगवान। ए, बात ओहिमे वएह छै, लेकिन करबी है तऽ कही ने काका, सुन ने। अखने फुर्सत नहि छौ हमरा तेतरि गाछ तक पहुँच रह ने, हमहूँ जेबै ओने। तू माथा कथी लेबी तू? वही तऽ ने ककरा जेबै। खातिर जेबी? तऽ वही तऽ ने घर जेबै। शुरू के बात कनिया हमरा है धप चुकाइत रहै छै गप करै लए। नहि ओ गलत बात छियै, तू जे करै छी से गलत बात, आ हम ककरो मन के भरै लए जा रहल। तू करै छी से नीक होइ छौ, हम करै छी से गलत बात। हे। तू बूढ़ भए गेल छी तऽ कोनो बात नहि, हम जवान छियै तऽ हम गलत। तऽ ककरो इच्छा के पूरण करै लए जा रहल छियै रे, ताकि हमरो इच्छा पूरा भए जाय ने। हैं? ताकि हमरो इच्छा पूरा भए जाय। हम से नहि ने कहलियो है। ए छपाबै छी। छप छौ ले तऽ ले। छपा नहि ले जो। आ नहि छौ तऽ बिका नहि। सुन जो छोड़ि दे। हे नहि सुन दे। छोड़ि दे तोरो बात हम हे। हाँ। जाते जाते ने बुढ़िया के हम कहलियो सब बात। हे बस तब तोरा नहि जय ठीक पकड़ के भगवान ठीक कए हमारा देबौ। बुढ़िया काल से खाइयो ल नहि देतै। ठीक पकड़ के तोरा ठीक नहि कए गो देबौ। हे गो बो हे। तखनी से खो नहि नहि सहमत करै ठीके छियै छियै तऽ। बात सहिए छियै। तोरा भाँज नहि बुझै छी, एतेटा उमर हीरो जकाँ हमरा के तऽ बुढ़ारी नहि होइ छै। छोड़ी सबके मौगी सबके फुसियाल नहि होइ छै। तोरा अपना कहऽ पड़तौ केना की करै छै। कोनो मंतर आ जादू टोना होइ छै रे, आँखे के कमाल छै। एना करै छी गो केना? ओना करबही तऽ तऽ हनुमान ने बनि जेबही। ओए, गाड़ी पे एक दिना जाइ छलियै हमे दू गोड़ा। हँ। आ गपे सपे करैत करैत मे एना ए करा गेलै, ओहि के तारे छोड़ी कहै छै कि हे जूती खोल के जुतियेबो ने तेहन के, बाप रे हमरा तऽ कहले गाड़ी के 90 के स्पीड बधाई। बहुत बढ़िया तू कहती ओकर औरो कोई रहे गाड़ी पर? है हमे रहियै और एकटा छोड़ा रहे। आ नहि ओकरा गाड़ी पर के? उल है ओहिना रहे, घास तास लग जाइ छलै। तू कहती यौ जूती यौ हमरा जुतियो। हाँ ई खेल तब बढ़ती हमरा जा दे।